दही दोस्त सामान छै। ई छै रुद्र रूप गहुमन के। दोस्त, बेसी नहि बौखलाउ अहाँ, भऽ गेलै, चलू आब। बाप रे, एते किया यौ? तमसे ने काज चलऽ देतै। ई छागर किनैके प्रक्रियामे गायो देखाइ पड़ल है। देखियौ, गायके बच्चा छै। एक जोड़ा छागर भेट गेल हमरा सबके, ताकि कऽ अनलहुँ एक जोड़ा। मन्दिर सेहो सुन्दर लागै छै, एक नम्बर। मैनेजर साहब भारी घमर्थनमे प्रोग्राम बढ़िया करेबै ने बेर जियो। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आ दुर्गा पूजा एकदम लगचिया गेलैए, तऽ मन्दिर पर काज ताज शुरू भऽ गेलैए, सेहो अहाँ सबके देखेनाइ जरूरी छै। आ आइ छै दिन रविके, तऽ आइए हमरा छुट्टी होइए, तऽ दुर्गा पूजामे हमरा सब ओहिठाम बलि प्रदान पड़ै छै, तऽ ओहि लए छागर ताकै लए सेहो जाइके छै। तऽ चलू, आइ पूरा अहाँ सबके ब्लॉग जे छै ने से दुर्गे पूजा पर एकदम आधारित रहत। पूरा वीडियो देखियौ आ एकदम बेसीसँ बेसी शेयर कऽ दियौ। दुर्गा पूजाके तैयारी चालू शुरू भऽ गेलै। पंडाल टेंट लगनाइ शुरू भऽ गेल छै। कएटा बसबिट्टीके बाँस सुता देने छै काटि कऽ। सब देखै छियै, एखन बनि रहल छै, शुरू भऽ गेलैए। दुर्गा पूजाके बहुत बेसी समय नहि छै आब बचल, ताहि दुआरे। एम्हर देखै छियै, गामके लुच्चा सब हल्ला करैए। एम्हर वएह पेंटिंग चालू छै। मैनेजर साहब भारी घमर्थनमे प्रोग्राम बढ़िया करेबै ने बेर जियो चावास। हँ, सफाइ भऽ रहल छै, सफाइ करै छी यौ। पेंटिंगो चालू छै। गणेश भैया सब काज कऽ लै छै, एकोटा काज नहि छूटल छै एकरा मे। खेनाइयो बना ले, पेंटिंगो कऽ लेत, मूर्ति उर्ति नहि बनबल, सब काज कऽ लै छै। बिरही के बारे में कहिने लोग कहै छै, कटला बाद पानि में भगी तैयो। ए, हँ, पछैया बिरनी हमरे काटने रहे। पोखरि में डुबा डुबा काटत, डुबा डुबा काटै छै पोखरि में। ये रे, नहीं मानी, नहीं मानी, ए धरे तो हैं। कटल के तऽ की भेलै? कटल के तऽ की भेलै? तऽ की भेलै कटल के? में डूबेले कहाँ? कटल के तऽ की भेल? बड दर्द करे। मंदिर सेहो सुन्दर लागै छै, एक नम्बर। पेंट भेलै यौ कि नहि भेलै एखन? पेंटिंग भऽ गेलै, शानदार लागै छै। दुर्गा पूजा लगचिया गेल छै ने, ताहि दुआरे सुन्दर लागै छै। मूर्तिके कारबार सेहो शुरू छै, मूर्तिके काज सेहो शुरू छै। मूर्तिके काज शुरू छै, एम्हर भऽ रहल छै। उम्हर कनिके देखाइ छै हल्का मूड़ी। एम्हर महादेवके छै। ई सब मगन है अपन। उम्हर पंडाल लगै छै, ई सब खेला रहल है। देखियौ, हे आरो एकदम फ्लेक्सिबल बच्चा छै, कोनो योगा नहि करैके छुच्छे कटने। फेरसँ एक बेर केना ठाढ़ भेली मूड़ी पर छोटका? आरो तोरी, देखियौ, सब अपने में रामदेव बाबा छै। शाबाश! ए जियो, एक नंबर! वाह! एकरा होइ छै कि नहि? तोरा संगे जे छौ एकरा, एकरो नहि होइ छै? जा, तोरे टा होइ छौ। आ हेलल होइ छौ? पोखरिमे हेलल होइ छौ? रौ तोरी के, हेलऽ अबै छौ? दूर चलि जाइ छी हेल कऽ? अखन डूबि जेबही, अखन डूबि जेबही। डर होइ छौ डूबैके? तोरा हेलल होइ छौ रे? आरो के ओ छोटका आरो तो की भेलो? कथी? अखन या तोरे फोटो लै छौ तऽ बादमे देखबो ने। एक बेर आओर कऽ के देखाबे हमरा ओ वाला माथा वाला, तहन ने बुझबो नीकसँ। जो बीचमे जो, एकदम बढ़िआँसँ। हाँ हो, बढ़िआँ से खसिया नहि। चल, हाँ, धेने रह जते काल होइ छौ। ओकरा देखियौ, ओहो करै छै, ओकरा बुते नहि हेतै। नहि, नहि भेलो। कहाँ होइ छौ? उठ पूरा। कहाँ होइ छौ? बढ़िआँसँ कर। हँ, केने रह, देखै छौ कते काल होइ छौ। देखियौ तऽ हेड स्टैंड कऽ दै छै 4.5 सालके बच्चा। दुर्गा पूजा नजदीक अबैमे खाली लोकके मेला पर ध्यान रहै छै, लेकिन छागरो लए बौआए पड़ै छै। बहुत ज्यादे। बहुत ज्यादे। कते छागर देख लेलियै। ओ तऽ हम शुरुएसँ वीडियो शुरू करबाक चाही ने। हाँ। इम्हर घर है यौ, इम्हर लम्बा गली। ई छागर किनैके प्रक्रियामे गायो देखाइ पड़ल है। देखियौ, गायके बच्चा छै, दूध पी रहल छै। हैया आबै छियौ। कते नीक लागै छै। अगर किनलियै तऽ बत्तखो देखायल है। लोक बाजै छै तैं बत्तख नाम छै, बक बक करै छै। कथी कहियै से बजियौ तऽ अहाँ नहि भागै छै डरसँ। ई वाला भूरा वाला। नहि तऽ ई पैघ, खाली हिनका सिंह और केश ज्यादा। नहीं नहीं, ई छागल देखियौ ने, कते सुन्दर लागैए भूरा वाला। 100 रुपया दऽ दियौ। 3700 दऽ दिअ। एक जोड़ा छागर भेट गेल हमरा सबके, ताकि कऽ अनलहुँ एक जोड़ा। मन प्रसन्न भेल अहाँके? मन खुश भेल? बहुत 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 खुश भेल। खूब आशीर्वाद दै छी अहाँके। हँ, दूटा एखन आओर छै, दूटा आओर आनैके। हँ, जोड़ा आइए लऽ एबै ओकरो। एक जोड़ा तऽ हैया एकटा तऽ भजिया गेल की कैप्टन साहब? एकटा लए बौआउ ई गाममे अन्दरे अन्दरे। देखियौ, एकटा चीज हैया नादि छै की? एकटा चीज फिक्स छै, जे चीज हुअ के छै ने जे टाइम मे ओएह हे, तखने हेतै। आइ हम कतौ दिमाग मे लऽ कऽ नहि चलल छलियै जे हमरा छागर लेबाक अइ। लेकिन वाक हम मॉर्निंग वॉक करैत रामनगर गेलहुँ हँ। दूटा रामनगर हाथ सँ लागि गेल। चौक होइत एल तऽ एलहुँ हँ, देखलियै हमरा तऽ काल्हि चारिटा। हैया यौ, कते आदमी एहने रहत गोबरक चोत। पूरा बाधमे आबि गेलहुँ हमसब छागर ताकै लए। सबके खाली फोफी पर आ कचरी झिल्ली आ जिलेबी आ समोसा देखाइ छै दुर्गा पूजामे, ओहि पाछूके मेहनत जे छै से नहि देखाइ छै। पिछला साल कते काल बौआयल रहियै? 6 घंटा। दूटा छागर लए? एकोटा नहि भेल। चारिटा भेल? छागर लए एकटा छागर नहि भेल। आ रेट आबि गेलहुँ रेट साँझमे। पिछला बेर बेसी रहै कि एहि बेर बेसी छै? एहि बेर वनस्पति बुझा रहल अइ कनि रेट कम। डाउन छै पिछला साल। हँ। हँ, ई हमरो बुझल है। आब ओकर पैदावार के अथी छै कि की। नहि, आँय, हँ, छागर बड्ड छै एहि बेर। एहि बेर छागर ज्यादा छै ने। तें रेट डाउन छै। छागर हैया है। देखियौ, ई सब डिस्कशन कऽ रहल छथि जे कुकुर छुअल छागर, मतलब कुकुर सूंघि लेने रहै छै या बीमार रहै छै, विकलांग रहै छै, ओ छागर नहि चढ़ै छै मैयाके। देखियौ यौ, ई गाछ केहन लगैए यौ, पूरा गाछ झपा गेल छै लत्तीसँ। उजरका छागर हैया है। उजरके के रेट देखियौ, उजरा के, उजरा के कैप्टन साहब। एकर कते दाम रखने छियै? बाप रे, मतलब जे उजरा हुआ छै। अथी कऽ दै छियै। दुर्गा पूजा लगचिया गेलै तऽ छागर तक नहि शुरू। छागर ठीक छै ने? दुनू एक पर्णकारी छै। ई रेट लगै छै दुनूके तऽ कऽ लेतियै बात हम हुंडा हुंडी। देखियौ, दुर्गा पूजामे छागरके डिमांड बड़ बढ़ि जाइ छै। आइ छागरे कीनऽ निकलहुँ हेँ, निकललहुँ हेँ आइ। देखा दिअ तऽ कहाँ छै? आबऽ तऽ। हे शाबाश, हैया छै। ढक जो ना। हैया देखियौ केहन छै यौ। छोटू, देखो ने, खराब भेल छै। अरे, शाबाश। दही दो सामान दही। ई छै रुद्र रूप गहुमन के। फुफकार छोड़ैया यौ, फू फू करैया यौ, फू फू करैया। इजोत लाबै, इजोत बाहर ने। देख ना केना फू फू करै छै से। आवाज जाइए गर्जन बाहर। अजोध गौमन छै यौ। देखियौ ने केना करै छै। हमरा तर में देखियो। हँ। कनि सन देखाइ देखियौ, देत। मुंडी खोल के एना कर। हाँ, छत्र कटने है। एक आदमी हमरा इजोत देखाओ ने, एक आदमी इजोत देखाओ ने, हम निकालि देब। इजोत देखाओ ने टॉर्च। कहिए ने पाइप के बीच में ढुकि जाए। अरे चोटिल छै तऽ फेर कहियो के नहि कहियो एबे करतै। देखियो, है नहीं। ई गहुमन के रुद्र रूप है। देखियौ, जैला जानल जाइ छै, एहि लए गहुमन जानल जाइ छै। आवाज सुनियौ, आवाज। हैया देखियौ कोबरा। आई सावास दोस्त, निको फेर बाहर एबै ने। हाँ, अंदर कर। देखियौ, देखियौ एग्रेशन। ई कोबरा छै, एकर एग्रेशन देखियौ। दोस्त, बेसी नहि बोखलहुँ अहाँ, भऽ गेलै, चलू आब। बाप रे, एते किया यौ? तमसेने काज चलऽ देतै? हेब्बी तमसा गेल छियै। एते फोफियाइत आइ तक हमहूँ नहि गहुमन देखने छी। एते पकड़लहुँ।